आशीर्वाद बजा। और सबसे नीक हिनकर गायकी के नीक छै ने। ई जे नाल पर हमर भैया छै, छोटू भैया, हिनकर वादन के जोर नहि, देह में बूटा नहि छै, हिनका कमजोर नहि बुझू। ई ओ शेर छथिन जे चुटकी से पापड़ के तोड़ि दै छथिन। ई ओ शेर छथिन जे एकटा चुटकी से पापड़ के तोड़ि दै छथिन और हिनकर घर के सामने कुकुर भुकै छै तऽ अपना घर छोड़ि कऽ अपन घर के छोड़ि दै छथिन, गलिए के छोड़ि देलै। पहले कैलाश भैया से टीचर बना, बाद में करो अभी सोनू भैया से टीचर बना, सब एक से एक कलाकार छै। लेकिन एकटा बात कहब, जखन किस्मत खराब रहै छै ने, तखन हुनको पर हंसलाक बाद काटि लै छै। तऽ ई गली छोड़ि के कोनो फायदा हिनका नहि हो रहल छै। किस्मत खराब हेबे करतै हिनकर। हालांकि पारिवारिक झंझट जे छै से सबके रहै छै, हमरो सबके, हमहूँ सबके 20,000 हजार बनल छै, के रहल छै। सबक समस्या होइ छै कि दुनिया में बहुत रंग के समस्या छै, लेकिन मर्द के लेल जे एकटा कॉमन समस्या छै, ओ छै कन्या। एहिसँ पैघ समस्या दुनिया में नहि होइत। और एहन कोनो परिवार नहि हेतै जाहिमे झगड़ा नहि होइत हेतै। हमर छोटू भाई के सएह स्थिति छै, एक बेर एक मिनट नहि पटै छै, झूठा झूठी होइत रहै छै। लॉकडाउन के समय छलै, कार्यक्रम सब पूरा ठप छलैया। हमरा घर पर एलै, चोरा नुका के, रोशन भाई, कोनो जोगाड़ लगाओ, ई आफत से दूर भगाओ। हम कहलियै, एकर इलाज यदि हमरा बुझल रहै तऽ हम घर से नहि रहितहुँ कि हमहूँ कतहु पकड़ने रहितहुँ कोनो गली कुची। कहलियै, चिंता नहि करू, एकटा उपाय छै। हमरा घर के पछबारी वाला बाग में एकटा बाबा धुनी जमेने बैसल, हुनको लॉकडाउन में रोजगार नहि छलैया, ओ बैसल, ओतऽ बड़ा भीड़ लागल। हम कहलियै, ओतऽ जायब, ओतऽ अहाँके कल्याण भऽ जायत। कहलकै, चलू। बड़की टा के लम्बा लाइन लागल छलैया, हमहूँ सब लागि गेलहुँ। हमर नंबर एलै, एकरा तऽ बाजले नहि होइ छै, हमहूँ बाजल लेल भाड़ा पर जाइ छी। हम कहलियै, बाबा, एकटा समस्या छै, एकरा एना एना कनिया से बड झगड़ा होइ छै, वएह समस्या के समाधान। कहलखिन जे ई हाल तऽ हमरो अइ, जब ई समस्या नहि रहितै तऽ हम घूमि रहितहुँ कि हमहूँ घरे मे रहितियै। सुनू, चिंता नहि करिहे, घर जाउ, तीन टा चीज सीख ले, कनिया साथे झगड़ा नहि होतै। भगवान सुन्दर छियै, अहाँ सबके केओ भरि नहि सकै छै। आ कनिया जरल पाकल नून छलै, जेहन देतौ खाजा बना कऽ ओकर बड़ाई कऽ दियौ, और किछु नहि करिहे तऽ जीवन सफल भऽ जेबै। रे, तऽ हमर बामा हाथ के खेल छै। दौड़ले आगा, किछु नहि सुनल के दौड़ले गेलै। घर पर कनिया कपड़ा खींचै छलियै, हाथ में फलेरिया भऽ गेल छलैया कनिया के, और मुंगरी लऽ कऽ कपड़ा कल पर खींचै छलैया। ई जहने गुरखा में प्रवेश केलकै, दुआरि में भरल सचार लागल खेनाइ के। ई कहलकै, बाबा के मंत्र के असर करऽ लगलै, हमरा आबै से पहिले हमर कनिया खेनाइ ओरिया कऽ रखने छै। ई गेलै, थारी से झपल रहै, थारी हटलकै, कल पर गेलै, एक लोटा पानि लेलकै, चट दनी बैस गेलै। आय मोटका मोटका नहीं है तोता वाला चाउर, से चाउर के भात रहै। ओ एक सनल सनल के कहलकै, बासमती के फूल के टुकड़ा के चाउर गम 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 कइया। पहिल बड़ा कनिया के काम से एकदम हालत खराब। मसूरी के दालि कहलकै, राहुलक दालि, आहा दियो के ले बस गम कइया। कनिया के घर भीतरे भीतर ब्लड प्रेशर हाई, दम्मा के पेशेंट सेहो छलैया, फलेरिया के पेशेंट सेहो छलैया। रहै अहाँके सोयाबीन के तीमन, कहलकै, आ पनीर ई नहि एते स्वादिष्ट, दीदी मौसे खाइ छी तहने लगैया। कनिया के बर्दाश्त नहि भेलै, जे कपड़ा से मुंगरी होइ छलै, मतलब जाहि मुंगरी से कपड़ा होइ छलैया, वएह मुंगरी लऽ कऽ एलै, धम मुंगरी, कहलकै, हे प्रभु, बाबा के असर उल्टा पड़ि गेलै, हम बड़ाई करै छी तऽ हमरा मारि रहल अइ। कहलकै, मारै किया छी रे कुत्ता, बदन खसुआ, टुनकी वाला, टाटी वाला, मरकी वाला कुत्ता? एते दिन हम बना बना के देलियै तऽ तोरा कंठ के भीतर नहि गेलौ। आइ दरबार वाली के बेटा के छठियार छलै, बना के दऽ दै छियै तऽ तोरा बड़ाई फुराइ छै। तऽ सरकार जखन किस्मत खराब रहै छै तऽ हाथियो के छै। एक बेर हमर छोटू भैया गेलै, बकरी बोल रही ताकि मजबूत हो और कन्या से जंग लड़न। हम सब अपनो लेके हमरा हिम्मत के दुनिया वही के दुनिया के पसंद मेरे सबसे बड़ा हिम्मत बड़ा छै। आओ, माहौल के कनि बदले।